जखन जखन जानकीके जन्म भेलनि तहन कोना कऽ जे छै से बधाइके गीत बाजऽ लगलै, केना कऽ जे छै से सम्पूर्ण साम्राज्यमे जे छै से एकर चर्चा छलैए। ओ मिथिलाके झिझिया अहाँ सबके बुझल हैत जे मिथिलामे झिझियाके जे छै से एकटा अपन अलग जे छै से मिथिलाके पहचान दै छै झिझिया। वएह पारम्परिक गीत नादके साथ ई जहन बजै छै तऽ कतेक शानदार अनुभूति भऽ रहल छै, एहिके हम शब्दमे व्याख्या नहि कऽ सकै छी। ई एकटा जे छै से भावना छै, एहि भावनाके अहाँ समझि सकै छी जहन अहाँ एतऽ एबै। तऽ रामायणके मादे सम्पूर्ण भारतवर्षके रिप्रेजेंट करैत रहलै ओ। अहाँ ई सम्पूर्ण मन्दिरके अहाँ जे छै से बनावट देखियौ, ओ इएह मिथिला दृश्य जे अहाँ देख रहल छियै। एकटा समय रहै जखन राजा विदेहके जे आङ्गन जे जनकपुर अछि ओहिमे अहाँके एहन जे भव्यता छै, एकर विशालता देखैके अवसर भेटै छलैए। तऽ हर जोताइत आओर ओहिमे जे छै से राजा जनक छथिन आओर जे छै से अहाँके सीता जन्मके ई दृश्य अहाँ देख रहल छियै। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटा के स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम उपस्थित छी जनकपुर धाम में और अहाँके हम जनकपुर धाम के ई दृश्य देखा रहल छी जे अहाँ देख रहल छियै। ई दृश्य कतेक मनमोहक छै ओ तऽ अहाँके देखलाके बाद अपने आप अनुभूति भऽ रहल हैत। ई एंट्री गेट भऽ गेलै और एकर बनावट सब देखियौ। गेट जे ई सम्पूर्ण मंदिर के जे बाहर के बाहरी बनावट छै ओ बहुत ही अद्भुत छै। और जेनाकि अहाँ सबके बुझल हैत जे मिथिला जे माँ जानकी और माँ सीता के जे छै से एकटा अलग पहचान जे रामायण के मादे सम्पूर्ण भारतवर्ष के रिप्रेजेंट करैत रहलै ओ। अहाँ ई सम्पूर्ण मंदिर के अहाँ जे छै से बनावट देखियौ, ओ इएह मिथिला के जे माँ जानकी छथि, माँ सीता छथि, हुनकर पहचान देबै वाला ई जे मंदिर अछि, एहिके हम अखन दर्शन अहाँके करवा रहल छी। जहन अहाँ बाहर से एबै और ई परिसर के देखबै, एहि परिसर के तदुपरांत अहाँ जे छै से इम्हर जहन अहाँ नजर फेरबै तऽ अहाँके जे छै से ऊपर आबि कऽ जे छै से अहाँ मंदिर के दर्शन कऽ सकै छी। जे अहाँ ई देख रहल छियै ई सम्पूर्ण एहि मंदिर परिसर के जे दृश्य छै ई अहाँ देख रहल छियै और हर जगह हर एक बनावट जे छै एकर से अति मनमोहक छै। अब हम अंदर मंदिर के लऽ चलै छी और मंदिर में हम देखाबै छी जे देख सकै छी सामने सदृश मैया के दर्शन अहाँ कऽ सकै छी डिजिटली तौर पर। और जे सम्पूर्ण बनावट छै बहुत ही अद्भुत छै और अहाँ सामने से अहाँ दर्शन कऽ रहल छी। जतेक मैया के प्रतिमा के अलावा जतेक चीज अहाँके देख रहल अइ पूरा चांदी के बनावट छै और हरेक चीज के जे डिजाइनिंग छै बहुत ही अद्भुत छै। एकर जे छै से हम लऽ के चलै छी। कट लेलखिन, एकर किछु देबै रखबै, ठीक, ओके। ई अहाँके सीढ़ी भऽ गेल और सीढ़ी जे छै से अहाँके काफी स्पेस कम छै, एनाइ जेनाइमे कनिक परेशानी भऽ सकैए चूँकि अगर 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 भीड़ रहतै तऽ कनिक दिक्कत रहै छै। आब हमसब आब हमसब जे छै से गेट पर एलहुँ हेँ और गेट पर से जे छै से अन्दर एलहुँ हेँ म्यूजियममे और चलू हम अहाँके देखा रहल छी पूरा। देखियौ मिथिला पेंटिंग, धनुष पूजन, धनुष पूजन के दृश्य अहाँके जे छै से देखा रहल छी। अलग अलग चीज छै। कुएं से पानी निकालती हुई सखी सब और तुलसीदास जी द्वारा रामायण वाचन। जहन तुलसीदास रामायण के जे छै से वाचन करै छलखिन हेँ तखनका जे छै से और जे छै से झिझिया, मिथिला के झिझिया अहाँ सबके बुझल हैत जे मिथिलामे झिझिया के जे छै से एकटा अपन अलग जे छै से मिथिला के पहचान दै छै झिझिया। वएह झिझिया के जे छै से अहाँके ई जे मिथिला पेंटिंग देख रहल छियै वएह झिझिया के छै। तऽ आउ आओर चीज हम देखाबै छी। तुलसी पूजन जे छै से तुलसी के केना अपना सब ओतऽ पूजा कयल जाइ छै से चीज अइ। सीता जन्म दृश्य मिथिला कला, तऽ जे छै से अहाँ सीता जन्म दृश्य मिथिला कला मे देखियौ मिथिला पेंटिंग मे जे छै से अहाँके बनायल गेल छै हर जोताइत और ओहिमे जे छै से राजा जनक छथिन और जे छै से अहाँके सीता जन्म के ई दृश्य अहाँ देख रहल छियै। और तहिना जे छै से जमीन मे सँ जे छै से केना कऽ सीता के उत्पत्ति भेल छनि ओ सबटा चीज जे छै से अहाँके एतऽ देखैके भेट जायत। आउ अब अन्दर के देखाबै छी, अन्दर के परिदृश्य कतेक मनमोहक छै ओ अहाँ देखियौ। जे कोना कऽ राजा जनक जे छथिन से राजा जनक सीताके जे छै। अहाँ एगो चीज देख रहल हेबै, ई पूर्ण रूपसँ विद्युतीय जेना चालचित्र जे देखेने छलै ओ बिल्कुल जे छै से ओहिना ई चीज चलि रहल छै। और कैमराके माध्यमसँ हम अहाँके देखा रहल छी जे केना कऽ डिजिटली जे छै से एकरा स्वरूप देल गेल छै और एतेक बढ़िआँ जेना जे छै से बनायल गेल छै। और ई जे छै से काफी बढ़िआँ जेना अहाँके पूरा दृश्य देखैके भेटत। ओहिना जे छै से एतऽ राजा जनक छथिन और राजा जनक छथिन, ओतऽ ऋषि छथिन और शंख जे छै से फुका रहल छै। और ई हलेश्वरी महायज्ञ पश्चात यानी कि हलेश्वरी महायज्ञ हलसँ जे जाहिसँ जखन ओ सीताके प्राकट्य भेलनि जे छै से ई खास कऽ कऽ सीतामढ़ीके जे छै से अहाँ दृश्यके एक तरहसँ जे छै से देखा रहल छी। और ओहिना जे छै से अहाँके बधाई गान, बधाई गान जखन जखन जानकीके जन्म भेलनि तहन कोना कऽ जे छै से बधाईके गीत बाजऽ लगलै, कोना कऽ जे छै से सम्पूर्ण साम्राज्यमे जे छै से एकर चर्चा छलैए, ओ सबटा हर्षोल्लासके जे छै से ई तस्वीर अहाँ देख रहल छी। पूरी रूपसँ अहाँके जे छै से पूर्ण रूपसँ विद्युतीय संचालन जे छै से एगो बना कऽ डायग्राम बना कऽ ओहिके एगो जे छै से बुझियौ कि एक तरहसँ एना एनिमेशनके माध्यमसँ चीजके रिप्रेजेंट करल जा रहल छै। महाराजा श्री जनक जी द्वारा श्री जानकी जी लाई काख में खिलाउ दे। हाँ, मतलब ई जखन जानकी जी के राजा जनक कोरा में खिलाबै छलखिन हेँ तखनका जे छै से की दृश्य छलैए ओ दृश्यके जे छै से अहाँ ई देख सकै छियै। कतेक नीक लागि रहल छै। अगर हम अहाँके जूम कऽ के देखा दी, जूम कऽ के अगर अहाँके हम देखा दी तऽ देखियौ केना कऽ राजा जनक जी के जे छै से कोरा में माँ जानकी के, और देखियौ कतेक सुन्दर दृश्य लागि रहल छै जे सुनैना माता जे छै से माँ जानकी के जे छै से कोरा में सुताबै छथिन तखनका छै। और सम्पूर्ण जे छै से ई जनकपुर धाम के दृश्य अहाँ देख रहल छियै। तऽ ई सबटा जे छै से अहाँके विद्युतीय संचालन के द्वारा जे छै से देखेबाक प्रयास कयल गेलैए। और एतऽ देखियौ बहुत सारा लोक जे छै से अहाँके देख रहल छै। और ई कन्यादान देखियौ कतेक नीक मिथिला पेंटिंग के माध्यम से दर्शायल गेल छै जे कन्यादान मिथिला में कोना कऽ होइ छै, ओहि चीज के अहाँके जे छै से ई कला देखायल गेलैए। घरेलू काम काज देखियौ माँ जानकी जेना ढेकी में किछु राखै छलखिन हेँ तखनका चीज छै। ओखली, ओखली जाँता यानी कि उखड़ि जकरा कहै छियै अपना सब, उखड़ि जाँत चलेनाइ, ई सब सबटा हमर सबके मिथिला के जे घरेलू काम काज होइ छै बेटी के ओ अहाँके माँ जानकी के ई मंदिर में अलग अलग पेंटिंग के द्वारा वर वधू जी को आशीर्वाद देते हुए माता पिता। हाँ, जखन मिथिला में जहन जे छै से विवाह होइ छै तऽ विवाहोपरांत जखन जे छै से अब जे बेटी के विदाई होइ छै ओहि समय में जे माता पिता आशीर्वाद दै छथिन। एखनो हम अहाँके जे छै से हमरा अहाँ ओतऽ की होइ छै जे जहन ओ मतलब वर वधू के जहन आशीर्वाद जहन विवाह खत्म होइ छै तखन देल जाइ छै। ई सबटा चीज के जे छै से अहाँके अलग अलग जे पेंटिंग देख रहल छियै सीताजी को भार, देखियौ अलग अलग परिदृश्य के रूप में अहाँके एतऽ पेंटिंग के माध्यमसँ देखायल गेलैए जे कोना कऽ माँ जानकी के जे छै से भार जाइ छलनि हेँ, से सब चीज अहाँ देख सकै छियै। अपटन विवाह में जे अपना ओतऽ हल्दी रस्म होइ छै ओहि चीज के देखायल गेलैए। तऽ आउ आब हम अहाँके जे छै से आगाँ लऽ चलै छी। बहुत रास पेंटिंग छै और एतऽ जखन अहाँ जे छै से मधुश्रावणी देखियौ, मधुश्रावणी के जे छै से फूल जहन फूल तोड़ल जाइ छै केना कऽ जे छै से ओहि पुष्पसँ फूल लोढ़ी जकरा कहै छै अपना सब, ओ सब चीज। तऽ जे हमर सबके संस्कृतिमे अखनो जे चीज बाँचल अइ ओकर परिदृश्य अहाँ जनकपुरमे आयब तऽ देख सकै छियै। कोहबर कुज्जा देखियौ अहिना कऽ कोहबरके जे छै से दृश्य बनै छै। अखनो अहाँके जे छै से विवाहमे कोहबरके जे छै से बनायल जाइ छै। चाहे तऽ पेंटिंग पहिले तऽ लोक घरमे जे छै से अलग अलग रङ्गके माध्यमसँ बनाबैत छलथि हेँ, आब जे छै से लोक पेंटिंगेके माध्यमसँ लेकिन बनायल जाइ छै। से जे अहाँ देख रहल छियै एकटा समय रहै जखन राजा विदेहके जे आङन जे जनकपुर अछि ओहिमे अहाँके एहन जे भव्यता छै एकर विशालता देखैके अवसर भेटै छलैए। तऽ आउ हम आगाँ अहाँके देखाबै छी जे कोना कऽ सम्पूर्ण जे छै से तस्वीर अहाँ देख सकै छी। पुष्प वाटिका, पुष्प वाटिका के जे छै से अहाँ तस्वीर देख रहल छी। तऽ ई सब तऽ अहाँके जनक जानकी माँ सीता के जे छै से अहाँके एहिठाम के दृश्य भेटत। एतऽ प्रभु श्री राम के दृश्य अहाँके बहुत कम भेटत, लेकिन माँ जानकी के दृश्य जे छै से अलग अलग जे अलग अलग मोमेंट छै ओहि सबके देखियौ कतेक शानदार धनुष्य महायज्ञ के, धनुष्य महायज्ञ के ई दृश्य अछि। और ई धनुष्य महायज्ञ के डिजिटली तौर पर कोना कऽ जे छै से अहाँके एकरा बनायल गेलैए और कतेक सुन्दर मनोहर अहाँके जे छै से ई दृश्य लागि रहल छै। और जे छै से ई सब अलग अलग चित्रकलाके माध्यमसँ ओकरा जे छै से देखायल गेलैए। इम्हर अहाँ देख सकै छी हर जगह पर मिथिला पेंटिंगसँ मिथिला परिक्रमा डोलाके जे छै से डोला कहार ई सब जे छलैए एकरा सबके अहाँ देख रहल छियै। श्री सीताराम विवाह, श्री सीताराम विवाह के ई जे छै से अहाँ एहिमे अहाँ देख सकै छियै। भीड़ कनिक बेसी छै ताहि दुआरे बहुत बढ़िआँ जेना भऽ सकैए देखैमे नहि आबय, मुदा जे छै से हम प्रयास कऽ रहल छी जे अहाँके सम्पूर्ण जतेक कवर भऽ सकै ओ कवर कऽ कऽ अहाँके देखाबी जे श्री सीताराम विवाहमे कोना कऽ जे छै से डिजिटली तौरसँ एकरा जे छै से प्रारूप देल गेल छै, ओ सभटा चीज हम अहाँके देखा रहल छी। पारंपरिक गीत नाद के साथ ई जहन बजै छै तऽ कतेक शानदार अनुभूति भऽ रहल छै, एहिके हम शब्दमे व्याख्या नहि कऽ सकै छी। ई एकटा जे छै से भावना छै, एहि भावनाके अहाँ समझि सकै छी। जहन अहाँ एतऽ एबै तखन अहाँके ई भावना बुझबाक प्रयास हैत। तऽ ई जे छै से अहाँके हम जे देखेलहुँ हेँ ई ऊपरमे जे म्यूजियम छै ओहि म्यूजियममे जे छै से अहाँके पूरा सम्पूर्ण रामायणके जे जे माँ जानकी सीता जिनका अहाँ जनै छियनि रामायणके माध्यमसँ ओ माँ जानकीके मन्दिर जनकपुर धाममे सम्पूर्ण जे छै से अहाँके म्यूजियमके अन्तर्गत देखायल गेल तस्वीर अछि। आओर आब जे छै से हमसब कोशिश करब मण्डप पर जहन जाइ तहन अहाँके हम मण्डप पर का दृश्य जे छै से जरूर देखायब। ताबतके लेल साथ बनल रहू। सब गोटेके बहुत बहुत आभार प्रकट करै छी जे सब अहाँ वीडियो देख रहल छी। बस छोट सन संवाद देब जे अहाँ सब सेहो अपन संस्कृति और अपन जे सभ्यता अछि, अपन जे हमर सबके साहित्य अछि, ताहि साहित्यके पर दिन नित दिन जे छै से हनन कयल जाइ छै जे सरकारी तंत्र द्वारा छै ताहिके द्वारा, या फेर हमसब जे डिजिटली रूपसँ ततेक जादा मानसिक रोगी भऽ चुकल छी जे हमसब अपन जे व्यवहार छै तकरा तक नहि बुझि रहल छियै। तऽ ताहि दुआरे हम अहाँ सबसँ आग्रह करब जे सबगोटा हमसब अपन संस्कृति संस्कार व्यवस्था एहि सब चीजके ऊपर जे छै से नित दिन किछु ने किछु संघर्ष करी और अपन जे पौराणिक सभ्यता अछि तकरा बरकरार राखी। धन्यवाद। एकरा सेव करू, एकरा सेव करू मुकेश भाई।